छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सब लगमे एकटा वीडियो लेलहुँ हँ जे जितियामे की करू आ की नहि करू। आब कते लोक कहै छै की करू की नहि करू, बक किछु समझमे नहि अबैए। ताहिके संशयके दूर करऽके लेल अपने सब लगमे एकटा वीडियो लेलहुँ हँ, से सुनू आ पूरा वीडियो सुनब, ध्यानसँ सुनब, पूरा देखब, सुनब तखन मनन करब। देखियौ, जितवाहन जे छथिन आ जितिया व्रत बड्ड कठिन व्रत छै। 4टा अष्टमी होइ छै सालके। 4टा अष्टमीमे अहाँके 2टा दुर्गाष्टमी भऽ गेल, जेना चैतीके भऽ गेल, आसिनके भऽ गेल। ओना 4टा नवरात्रा होइ छै तऽ 4टाके लोक नहि बुझै छै, 2टाके बुझै छै। 2टा अष्टमी ओ भऽ गेल, 1टा अष्टमी अहाँके भऽ गेल जन्माष्टमी, 1टा अष्टमी भऽ गेलै जितिया अष्टमी। चारू अष्टमी बड़ी कठिन व्रत छै। एकरा तऽ निराहारे लोक कहै छै करऽके लेल। चारू अष्टमी बड़ा कठिन छै। तऽ एहि अष्टमीके व्रतमे अहाँके देखियौ सबके अपन अपन नियम छै। एहिमे लोक कहै छै साग सब्जी नहि तोड़ऽ ला, साग सब्जी नहि काटऽ ला, सुइ नहि चलाबऽ ला, धागा नहि काटऽ ला, कपड़ा नहि फाड़ऽके लेल। अष्टमी पड़ि गेलै तखन, अष्टमी जखन पड़ि गेलै तखनसँ ई काज सब अहाँके करऽ ला नहि कहतै। केश नहि झाड़ऽके लेल, कोनो जीव जन्तुके हमरा हाथसँ नहि मृत्यु भऽ जाइ, हमरा एकटा पयरसँ नहि दबि जाइ, ई सब बचा कऽ चलऽके लेल कहै छै। एहि लए खरजितिया कहै छै जे खरो नहि हमरासँ एकटा टूटौ, हमरासँ एकटा चिड़ै चुनमुन नहि के कोनो चीजके गलती, हमरासँ नहि कोनो जीव जन्तुके पयरसँ होक, नहि साग सब्जी काटब, नहि धागा काटब, नहि कैँची चलायब, नहि फाड़ब फूड़ब, दर्जीके काज जे करै छी सेहो नहि एहि दिनमे करब, जब तक से अष्टमी होत तब तकसँ। केश माथ लोक नहि झाड़ैए, नहाइए सोनाइए, ओहिना दतमनि नहि लोक करैए। आब तऽ गलते गलते देखै छियै, आब अपने अपने मनसँ करऽ लगलैए लोक, तऽ ओकर लोक की कहतै। अपना मनसँ करै छै तऽ कोनो बात, लेकिन जितियाके जे नियम छै जे सनातनीसँ सब दिन आबि गेलै सेहे बता रहल छी। माचिससँ तिल्ली नहि मारब जे कोनो चीज टूटि जायत, कोनो चीज फुटि जायत, ताहि लऽ कऽ लोक केश माथ नहि झाड़ै छै जे हमरासँ केशके केश टूटि जायत, दोसरसँ झड़बा लिअ, दोसरसँ कऽ लिअ, कोनो बात नहि, लेकिन अपनासँ नहि करऽके अइ। साग सब्जी सब नहि बनाबऽके, काटऽ खूटऽके कोनो चीज नहि, तोड़ऽ ताड़ऽके नहि कोनो चीज, आब सुइ तुइ नहि चलाबऽके, नाखून नहि काटऽके, दाँतसँ एना कऽ मुँहमे कते लोकके देखैत रहै छी कंगुरिया आङ्गुर धयने रहै छै मुँहमे आ नाखून कटैत रहै छै, ई सब नहि करऽके। आब पानि चलि आयल मुँहमे, उल्टी आयल चलि आयल मुँहमे तऽ कुल्ला करब आ एकटा खर तोड़ि कऽ कहबै हे जितवाहन ई खरजितिया छलऽ हमरा लेल, हमरा माफ करब जे देखू हमरा मुँहमे पानि चलि आयल। हुनकासँ माफी माँगि लेब तऽ कोनो दिक्कत नहि हैत। आब ई नहि कहबै जे हमर जितिया टूटि गेल, आब हम जितिया अगिला बेरसँ करबे नहि करबै, से नहि कहब। हुनकासँ माफी माँगि लेब, एकटा खर तोड़ि कऽ धऽ देबनि आ कहबनि कि हमर खरजितिया भेल, हमरा माफ कऽ दिअ, जे हमरासँ गलती भेल से हम अहाँसँ क्षमा मङ्गै छी। जितवाहन बहुत दयालु छथिन, सूर्यके पुत्र छथिन। देखै छी सूर्य उगै छै तऽ सौँसे प्रकाशमय भऽ जाइ छै, आ हुनके पुत्र छथिन तऽ ओ किया नहि दयालु रहथिन। तऽ अपने सबके ई बता देलहुँ जे की करब की नहि करब। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।